खूब झगड़ा होय है देखै कनी छियै घर में केना होइ हमेशा छै। देख लेबै केना आँय? कथी के हंगाम केने छै माय कथी के हंगाम छै नीक कैली जे आबि गेली बुझलियै कथी के हल्ला गुल्ला भऽ रहल है आई बुढ़वा जब बुढ़वा के जगह 4 घर में बजे हल्ला भोरे में खटखट। गरम पानी दिया त खिचड़ी हल्ला बना कर खटखट, दैया से अरे अहाँ बाप तैयार। हमहूँ हमरा इंसान छी कि बुढ़वा बुढ़िया अलगे खेतै हम अलगे बनेबै किया हम किया अलगे खाना बनैया से बात कहै है हाँ। नहीं से नहीं कहलियै कहलियै कि हम दुनू प्राणी अलगे बना के खेबै बुढ़ा बुढ़िया अपन सब आदमी जतेक छै सब साथे बना के खेतै देखलियै ओ से कहलियै। यानी कि हम सब अलगे हो जाइए अहाँ अलगे बना के खाओ बासन ई ना हमरा घर में होय वाला है बासन कऽ देलियै किया नहीं तरकारी हेतै, काटि हेतै। देलियै। ए, कनिया, हेतै, किया नहि हेतै? कान खोल के देख लहक। सुन लिया अखनी घर के बिचला पिलर खड़ा है हाँ हमर बाबू जिंदा है बुझलियै अभी। कि नहि बुझलियै तऽ की अहाँ बुझलियै जेना तऽ बुझै छै कहियौ एकर हम दियादनी छी अहाँ हम भैंसुर जे छियै तऽ फैसला एनाही। करबै घर में से होतै अहाँ के बात अच्छा नहि ठीक छै चलत बाबूजी बिचला पिलर जे खड़ा छै तऽ हम हमहूँ एकटा अपन बात रखे चाहै छी तऽ ठीक छै आइ से हम खाना उना नहि बनेब अपन माइए बनेतै सब कोइ खेबै किया हमर माय बनेते हैं माय बनेतै, किया माय बनेते बनेतै। तो आप किया एलिए घर में अरे राज करे ला तू चुप रह हमर रे। माय बनेते खाना हम नहिरा में 8 बजे ये सुति सब कऽ उठै बाप छली हौ बजै नहिरा में छेली छेली तोरा हमरा नहि माय के बजै कुछ नहीं के कह सकै छी अहाँ देखू ई बात अहाँ गलत बाजि रहलियै हन हम बिल्कुल हैं? सही बाजि रहल छी। ई पुतहु हम हाथे पैर पकड़बै ला नहि केली हन बुझियौ ने। बुझलियै कि अरे नहि? बाबूजी अहाँ तऽ एकरा ससुर नहिरा छियै में अहिना अपन होइ बाप छै। जकाँ तऽ भइए नहि सकलै ई तऽ हम आँय? सास छथिन आ माय जकाँ थोड़ा ही हेथिन किया हम नहि हेतै? नहिरा में 8 बजे सुति कऽ उठै छली हमरा बिछौना पर चाय मिल जाइ छलै देखियौ आइ यै, हम हिनका देखियौ। सबके बिछौना पर चाय दिया देखियौ जाइ केहन छै बहसल कते है। शर्मिंदगी के बात छै देबै नहि अहाँ नहिरा में करै छलियै करै छलियै अब ससुराल में एलियै अहाँके करे पड़त अरे वाह। नहिरा वाला बात जे नहि चलत जे अपना माय बाप लग कुछ नहीं कलकै से ससुरा में आके केना करतै ओ ससुरा में अहाँ राज फरमाबै आयल अहाँके लेल अहाँ माय बाप रे, के तू चुप कहै नहि छियै रह, तू कि कर हल्ला हम हमरा माय के किया कहै है एना हैं? हमरा माय के नहि कहते एना हम छियौ अखनी जिंदा तो चिंता किया करै छ रे चिंता नहि करबै ना हमरा माय ऐसे के बार बार बाबूजी ताना मारैत ई रहै होतै तऽ बड़का भऽ गेलै कोनो कामे काज नहि करै छै तऽ घर के तऽ कोनो कोइ काम माय जे काम। काम करथिन तऽ अहाँ हाथ बटा जब सकै हमर बड़का भाई है बाबू है तऽ हम किया काम करू है, हाँ, नहीं हे करब भात पेलवा। अरे घर में खाना बनबे ला कहै छी देख केहन घर वाली देलक हन रे देखी ना काय, की काय, कहै काय, छौ। यहाँ घर वाली के सिखावे पढ़ावे छी हाँ। कथी के हल्ला गुल्ला हमर है सबके समझ खाना नहीं खाना के हल्ला भेलै खाना के अभी तक खाना नहीं बनलै हन ई कहै है बात कुछो नहि छै बुढ़बा